एखन हमरा सब राष्ट्रीय राजमार्ग संख्या 57 पर छी और 57 ई अहाँके पटना मधुबनी रूट पर हमरा सब छी मुजफ्फरपुरमे। और बूढ़ी गंडक जे छै ओकर कोन तरहक तबाही छै से अहाँ देख रहल छियै जे जतेक दूर तक नजरि जा रहल छै ओहिठाम प्रायः जे छै से सिर्फ पानि छै। एहि पानिके बीचमे जे किछु भेटत से अहाँके जल समाधि लेने भेटत, चाहे ओ गाँव होइ या खेत होइ या जे किछु चीज होइ, ओ सभटा जे छै से एक तरफ अहाँके पानि भेटत, जतेक दूर तक नजरि जा रहल अइ पानि भेटत। तऽ दोसर दिस हम राजीव जीके कहबनि जे ओ कनि पैन कऽ कऽ देखाबथि जे एहि कात अहाँके ई जे डिवाइडर छै राष्ट्रीय राजमार्ग संख्या 57के, ताहिपर कोन तरहे जे छै से एहिठाम लोक अस्थायी एहिठाम ठेकाना बनाकऽ जे छै से पन्नी टाँगि कऽ, केओ केओ बोरा टाँगि कऽ एहिठाम रहबाक लेल मजबूर छथि। तऽ कुल मिलाकऽ ई कोनो नया दृश्य नहि छै, प्रायः मैथिलक लेल ई जे छै से एकटा अंगेजल जे छै से चीज भऽ गेल छै। आब एहिठामके बाद फेर हम राजीव जीके कहबनि कि एक बेर एम्हर पुनः जे छै से एहि पुबारी भाग ई दृश्य देखाबैत जे जतेक दूर तक अहाँके नजरि जायत ओहिमे जँ छोट छोट कतहु घर देखायत या फेर जतेक दूर तक अहाँके नजरि जायत से अहाँके लागत जे पानिए छै। आओर एहने रिपोर्टिंग पछिला साल सेहो हमसभ कयने रही। तऽ कुल मिला कऽ ई कोनो एहन चीज नहि छै जे हमसभ पहिले बेर कऽ रहल छी, नहि हमरा सभक ई पहिल रिपोर्टिंग अइ आओर नहि बाढ़िक आखिरी समस्या छै। जतेक दूर तक अहाँके नजरि जा सकैत अछि ओतेक दूर तक जे छै से अहाँ देख सकै छियै जे सिर्फ पानि पानि छै, एहि पानिमे कतेको गाँव छै आओर बड़ा तकलीफ होइ छै। बेर बेर एहिसब चीजके जिक्र करैत छी जे जाहि जिलासँ, मधुबनी जिलासँ अगर चारि चारिटा मंत्री अबैत छै, मुजफ्फरपुरसँ कएटा मंत्री छथि, आओर ओहि जिलाके या फेर सम्पूर्ण मिथिलाके अगर बात करी, दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, सीतामढ़ी, सुपौल, सहरसा, पूर्णिया, कटिहार, एहि तमाम जगहसँ, मुजफ्फरपुरसँ एतेक रास प्रतिनिधि होइत छथि बिहार विधानसभाके, जाहिमे बहुसंख्यक विधानसभा जे छै से इएह क्षेत्रसँ अबै छै। 243मे सँ एकटा 129के आसपास विधानसभा मिथिला क्षेत्रसँ आबि जाइ छै। मुदा ओहि मिथिलाके की स्थिति छै, हम कम्पेरिजन नहि कऽ रहल छी, हम कम्पेयर नहि कऽ रहल छी। ई बाढ़ि अगर असममे रहितै तऽ ओहिठुनका स्थिति देख लैतियै जे असमके जे स्थिति छै से एकटा अलग तरहके स्थिति छै। ई बाढ़ि अगर केरलमे होइतै या ई बाढ़ि अगर कोनो दोसर जगहके होइतै तऽ ओहिठुनका नेता सबके जे छै से कोन तरहके एक्टिविटीज रहै छनि से अहाँ देख सकै छियै। लेकिन चूँकि ई बाढ़ि मिथिला क्षेत्रमे छै आओर लीडरशिप क्राइसिस जे छै से एतेक बेसी एहिठाम छै, आओर खास कऽ एहिठुनका जे लोकसभ छथि, जे खास नेता वर्ग, से एकटा समय छलै जखन बिहारक गद्दीके प्रतिनिधित्व जे छै से मिथिला करैत छलै, मुदा पछिला पछिला 3 दशकसँ 15 साल भोजपुर आओर 15 साल जे छै से मगह, अर्थात की कहै छै मगध, तऽ ई 30 साल 3 दशक जे छै से मिथिलाके उपेक्षित कऽ कऽ राखि देलकै। आओर एहि 3 दशकमे ई भेलै जे मिथिलाके जे नेता छथि ओ प्रायः दब्बू बनि गेला। दब्बू ई बनि गेला जे हुनका सिर्फ अपन कुर्सी मात्रसँ काज छनि, आओर हुनका कुर्सी अगर भेट गेलनि तऽ हुनकामे विद्रोह नामक जे छै से कोनो चीज नहि रहि जाइ छनि। तऽ एहन तरहक जे छै से ई समस्या छै, आओर ई समस्या जे छै से प्रायः हर बेर अबैत रहै छै। सहयोगी रोशन झा, राजेंद्र कुमार झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुजफ्फरपुर।